बात करे वाला छी आज कॉटन साड़ी के कलेक्शन के बारे में कि कौन कौन तरह के कलेक्शन अहाँके यहाँ भेट जायत। एहिमे बॉर्डर देखबै तऽ ग्रीन कलर के ऐसन बॉर्डर भेटत, बाकी साड़ी बहुत बढ़िया प्रिंट में छै, प्योर कॉटन में अहाँके भेटै वाला है ऐसन साड़ी। एहि तरह के बॉर्डर अहाँके वर्क में भेट जायत, जे थ्रेड वर्क भी छै आ मल्टी कलर थ्रेड वर्क एहिठाम भेटत, साथ ही साथ सिरोस्की वर्क भी एहि साड़ी पे अहाँके भेटै वाला है। स्टार्टिंग प्राइस के अहाँ बात करबै तऽ एहिठाम कॉटन साड़ी के रेंज जे छै 102 रुपया से शुरू भऽ जाइ छै। नमस्कार, अजमेरा फैशन के यूट्यूब चैनल में अहाँ सब दर्शक के एक बार फिर से हम तहे दिल से स्वागत कर रहल छी और बात करे वाला छी आज कॉटन साड़ी के कलेक्शन के बारे में कि कौन कौन तरह के कलेक्शन अहाँके यहाँ भेट जायत। अगर बढ़िया बढ़िया कलेक्शन अहाँके चाहै छी, सुंदर सुंदर चाहै छी कलेक्शन, तऽ अहाँके आबे के पड़त अजमेरा फैशन। स्क्रीन पर नंबर चलिए रहल छै, अहाँ कॉन्टैक्ट करियौ, सारा डिटेल ल लियौ ओहिठाम से, अहाँके बेहतरीन कलेक्शन भेटत, वो भी फैक्ट्री प्राइस में। कतौ जायके जरूरत नहीं छै, एक छत के नीचे अगर सारा प्रोडक्ट चाही तो कहाँ भटकै छी अभी तक, अहाँ बस आ जाइयो अजमेरा फैशन। सूरत रेलवे स्टेशन से मात्र 1 किलोमीटर की दूरी पर छै सुराना 101 ट्विन टावर, जेकरा ग्राउंड फ्लोर पे अहाँके भेटै वाला है अजमेरा फैशन। वहां से सारा काउंटर देख के अहाँ अच्छा से अच्छा प्रोडक्ट ल जा सकै छी, ओहि पर बेहतर मुनाफा कमा सकै छी। तो फैक्ट्री प्राइस पर ल जेबै तऽ अहाँके मार्जिन बढ़ि जायत, मुनाफा बढ़ि जायत। तो आउ हम लऽ के चलै छी अहाँके कुछ कलेक्शन के तरफ, जोनमे हम देखायब अहाँके लाजवाब कलेक्शन। हम सर कौन कौन प्रोडक्ट देखा वाला छी आई? एहिठाम अहाँके हम देखाबऽ वाला छी कुछ प्रिंट के साड़ी कॉटन में, साथ ही साथ वर्क वाली भी साड़ी कॉटन में। आउ किछु कलेक्शन दिखाइए दै छी, जे अहाँके उत्सुकता है, जे जागरूकता अहाँ चाहै छी खासकर कपड़ा के कलेक्शन में, वो तमाम हम अहाँके डाउट जे छै एहिठाम क्लियर करऽ वाला छी। तऽ सबसे पहिने हम अहाँके प्लेन साड़ी दिखा दै छी कॉटन में, जे केवल प्रिंट में छै। एहिमे देखियौ, काहे कि बहुत सारा यूपी बिहार के अहाँ बात करबै ने, खास तौर पे बिहार में मिथिलांचल के अहाँ बात करबै अगर, तो मिथिला में एहि तरह के साड़ी बहुत चलै छै। ये देखियौ सिंपल प्रिंट में छै, एहिमे बॉर्डर देखबै तऽ ग्रीन कलर के ऐसन बॉर्डर भेटत, बाकी साड़ी बहुत बढ़िया प्रिंट में छै, प्योर कॉटन में अहाँके भेटै वाला है ऐसन साड़ी। लाजवाब कलेक्शन छै। ऐसन ऐसन कलेक्शन अहाँ अगर अपना दुकान में रखबै ने तऽ दुकानदार के जे मुनाफा छै ओ 2 गुना 3 गुना भऽ जेतै, अहाँ बिजनेस के बड़ा कर सकै छी। तऽ हम तऽ इहे कहऽ वाला छी कि ऐसन कलेक्शन अहाँ लऽ कऽ जाउ। तो जितने प्रोडक्ट अहाँ दिखा रहल छियै जी, ई सब प्योर कॉटन पर मिल जेतै। प्योर कॉटन में भेटै वाला है, लिनन कॉटन में भी भेट जायत अहाँके, डिजिटल प्रिंट में चाहै छी डिजिटलो प्रिंट में भेटै वाला है। जोन तरह के अहाँके कपड़ा चाही ने सब अजमेरा फैशन में भेटै वाला है, कतौ जायके जरूरत नहीं छै। अजमेरा फैशन सूरत के सबसे बड़का साड़ी मैन्युफैक्चरिंग कंपनी छै, जहाँ एक छत के नीचे सब चीज भेटै वाला है। अहाँके स्टार्टिंग प्राइस के अहाँ बात करबै तऽ एहिठाम कॉटन साड़ी के रेंज जे छै 102 रुपया से शुरू भऽ जाइ छै। अहाँ इहो कलेक्शन शुरू भऽ जाइ छै, मात्र 102 रुपया से शुरू भऽ जाइ छै। मतलब अहाँ कहियो ने कि लूट मचल छै, लऽ कऽ जाउ आ खूब कमाउ, हम तऽ इहे कहऽ वाला छी। और अहाँके समझ में आयत जब अहाँ एहिठाम विजिट करबै ने अजमेरा फैशन में, जब प्रोडक्ट एहिठाम देखबै ने तऽ अहाँके सारा डाउट जे छै ओ क्लियरे भऽ जायत। तऽ अहाँ देखियौ ई तरह के प्रोडक्ट, ये देखियौ बांधनी पैटर्न में अहाँके भेट जायत कॉटन साड़ी में भी, कतेक सुंदर डिजाइन छै। आ बात करबै बिहार में खास तौर पे मिथिलांचल में, तऽ मिथिलांचल में तऽ ऐसन साड़ी बांधनी टाइप पैटर्न में, जकरा चुनरी साड़ी भी कहै छी अपना एहिठाम, एहिठाम ऐसन साड़ी तऽ अहाँके बहुत बढ़िया चलत दुकान में। तऽ हम तऽ कहै छी ऐसनो कलेक्शन लऽ लऽ कऽ जाउ ने अहाँ एहिठामसँ, आ सब भेटऽ वाला अहाँके फैक्ट्रिए रेट पे। ऐसन नहि छै कि अहाँके अलग रेट मिलत, कोनो बड़का व्यापारी के अलग रेट भेटतै, सबके एके संगे रेट भेटै छै एहिठाम। अब ई देखियौ जरा पैटर्न, ई केहन सुंदर लाग रहल छै। देखियौ रेड व्हाइट कॉम्बिनेशन छै, बूटा भी अहाँके व्हाइट में मिल जायत, बाकी साड़ी के लाजवाब डिजाइन छै, लाजवाब पैटर्न छै। तऽ ऐसनो साड़ी लऽ कऽ जा सकै छी। हम तऽ इहे कहै छी दुकानदारी में अगर अहाँ चाहै छी कि बढ़िया मुनाफा होय ना, तऽ कलेक्शन के भरमार अहाँके राखऽ के पड़त, काहेकि हर कस्टमर के डिमांड अपन अपन अलग अलग रहै छै। तऽ अहाँ कस्टमर के डिमांड के फुलफिल नहीं करबै ना तऽ कस्टमर एक बार के बाद दोबारा नहीं आयत अहाँके दुकान पर। तऽ ई चीज तऽ अहाँके ध्यान राखऽ के पड़त कि हमरा पास कलेक्शन हो, अच्छा अच्छा कलेक्शन हो। वर्क में अहाँ साड़ी के बात करबै ने तऽ लिअ हम एकटा वर्क में अहाँके दिखा दै छी। ई कलेक्शन देखियौ जरा, वर्क साड़ी से चालू भऽ जाइ छै 102 रुपया से चालू भऽ जायत अहाँके। एहिठाम सूती साड़ी जे लेबऽ के बात करबै ने तऽ मात्र 102 रुपया में भेटऽ के शुरू हो जायत। हम लो सकै छियै सिंगल पीस एहिठाम नहीं भेटऽ वाला है, काहेकि बिजनेस टू बिजनेस के कॉन्सेप्ट छै। तऽ जब भी अहाँ खरीदारी करब ना तऽ बिजनेस के लेल भेटत, ओहो सेट टू सेट भेटऽ वाला है। एहिमे देखियौ बॉर्डर के बात करबै तऽ एहि तरह के बॉर्डर अहाँके वर्क में भेट जायत, जे थ्रेड वर्क भी छै आ मल्टी कलर थ्रेड वर्क एहिठाम भेटत, साथ ही साथ सिरोस्की वर्क भी एहि साड़ी पे अहाँके भेटऽ वाला है। देखियौ कतेक सुंदर लाग रहल छै। तऽ अपन अपन पसंद छै, लोक के डिमांड बढ़ल जाइ छै, फैशन के जमाना छै ना, फैशन के जमाना में अगर साड़ी में फैशन नहीं होते तो चलते केना, तो अहू में तो फैशन होबे के चाही। जब खान पान में फैशन भऽ गेलै तऽ पहनावा ओढ़ावा में फैशन नहीं हेतै की। अब ई देखियौ कलेक्शन पूरा के पूरा एम्ब्रॉयडरी वर्क में अहाँके भेटऽ वाला है, साथ ही साथ ब्लैक डायमंड के वर्क भी एहि पर अहाँके दिखाई दे रहल है। बॉर्डर के बात करबै तऽ देखियौ एहि तरह के बॉर्डर अहाँ पे प्रिंट में भेटऽ वाला है। देखियौ कतेक सुंदर बॉर्डरो लाग रहल छै। तऽ जब ई पहिरथिन महिला तऽ कतेक सुंदर लगथिन। तऽ दुकान में ऐसन कलेक्शन नहीं रखबै तऽ केना हेतै। अब ई देखू कुछ अलग तरह के वर्क दिखा दू। पूरे साड़ी में एहिमे देखियौ सिरोस्की वर्क अहाँके दिखाई देत, साथ ही साथ अहाँके एहिठाम थ्रेड वर्क और एम्ब्रॉयडरी के वर्क भी एहि पर दिखाई पड़त, यानी मल्टी वर्क वाली कॉटन के साड़ी छै ई। जे अहाँके लऽ जा सकै छी। तब दुनिया बदलि गेल छै, सोच बदलि गेलै, लोकके जरूरत बदलि गेलै, डिजाइन फैशन सब कुछ चेंज भऽ रहल छै समयके हिसाबसँ। तऽ कलेक्शन अगर अहाँ रेगुलर इंटरवल पर नहि चेंज करबै तऽ कस्टमर दोबारा नहि एता। तऽ अहाँके जरूरी छै कि समयके हिसाबसँ कलेक्शन भी अहाँ चेंज करैत रहू, रोटेट करैत रहू। एके गो कलेक्शन बार बार अहाँ कस्टमरके देखेबै तऽ कतेक दिन अहाँके दुकान पर एता, नहि एता ने। तऽ जरूरत इहे छै कि अहाँ कलेक्शन भी चेंज करियौ आ नया नया कलेक्शन अहाँके चाही ने रेगुलर बेसिस पे, तऽ अजमेरा फैशन अहाँके दऽ रहल अइ। तऽ ज्वाइन कऽ लियौ अजमेरा फैशन। बिजनेस शुरू करऽवला छी तभियो, नहि बिजनेस कऽ रहल छी तऽ ई सब कलेक्शन लऽ कऽ जाउ, अच्छा मुनाफा अगर कमाएके चाहै छी। बीचमे कोइ एजेंट नहि छै, डायरेक्ट अहाँ अजमेरा फैशन यानी मैन्युफैक्चरिंग जे कंपनी छै अजमेरा फैशन उससे जुड़ि सकै छी। जुड़ऽके लेल स्क्रीन पर नंबर चलिए रहल छै, ओहि पर कॉल करियौ, सारा जानकारी भेट जायत। अहाँ फ्रेंचाइजी लेबऽके अगर चाहै छी तऽ फ्रेंचाइजियो भेट जायत। 3टा मॉडल छै एहिमे, ए बी और सी 3। अगर पूरा जानकारी अगर चाही, डिटेल में चाहै छी तैयो स्क्रीन पर जे नंबर चल रहल छै ओहि पर कॉल करके अहाँ डिटेल इन्फॉर्मेशन लऽ सकै छी। अब एहि वीडियो में हम की बाजू, सारा कलेक्शन तऽ देखाई देली, खास तौर पे एक्सक्लूसिव कलेक्शन छलैया। ऐसे तऽ कलेक्शन ढेर सारा छै, यहाँ देखबे के लिए कि पूरा स्टॉक भरल छै, लेकिन एके वीडियो में सब कलेक्शन दिखाना संभव नहीं छै। ताहि लऽ कऽ हम फेर एक नया वीडियो लऽ कऽ आयब, कुछ नया कलेक्शन के साथ अहाँके सामने हाजिर होयब। तब तक लेल हमरा इजाजत दियौ। अगर जानकारी अहाँके पसंद आयल होय तऽ लाइक जरूर करबै, साथ ही साथ चैनल के सब्सक्राइब करियौ, शेयर करियौ, कमेंटो करियौ। आ वीडियो के नोटिफिकेशन चाहै छी ने, काहेकि कलेक्शन अहाँके देखऽके चाही नया नया, तऽ ओकरा लेल बेल आइकन जरूर दबा दियौ, नोटिफिकेशन भेट जायत नया वीडियो जब भी अपलोड होतै। तब हमरा इजाजत दियौ, फेर एक नया वीडियो में भेंट होयत अहाँ से। तब तक के लेल धन्यवाद। चलू सर, जेनाकि सर कहलखिन है कि अजमेरा फैशन में हरेक तरह के मतलब प्रोडक्ट मिल जाइ छै, तऽ अहाँ सब भी आओ अजमेरा फैशन में एक बार शॉपिंग करू। अगर अहाँ सबके प्रोडक्ट शॉपिंग नहीं भी करऽ के तऽ एक बार देख कऽ जाउ कि भाई प्रोडक्ट केहन छै, ताकि क्वालिटी के अजमेरा फैशन केना दै छै। जी सही ने सर? बिल्कुल सही छै। जेहन प्रोडक्ट एहिठाम भेटै छै ओहन सुरपुरा सूरत में नहीं भेटऽ वाला छै। हाँ, तऽ अहाँ सबके जे भी डाउट है किछु भी है तऽ अहाँ कमेंट पर अहाँ हमरा सबके बता सकै छियै। बिल्कुल कमेंट कऽ के बता सकै छी। अगर कोई मन में डाउटो छै, हाँ। किछु जानऽ के चाहै छथिन तभियो जान सकै छथिन। अहाँके बिजनेस शुरू करऽ के है तो भी अजमेरा फैशन से जुड़ि कऽ अहाँ बिजनेस शुरू कर सकै छी अपन, कोनो चिंता के बात नहीं छै। कम पैसा में शुरू भऽ जायत अहाँके बिजनेस, घर से ही शुरू कर सकै छी। बिहार में कॉटन साड़ी के तऽ कभियो डिमांड कम होबऽ वाला नहीं छै। चलू आब हम सब वीडियो के विराम दै छी एते। अहाँ सबके जे भी डाउट लागे तो कमेंट के माध्यम से अहाँ सब बताउ हमरा सबके।